दीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। आइके दिन बहुत सुंदर सन गीत लऽ कऽ आबि गेल छी और बहुत बढ़िआँ गीत अछि और अहाँ सब जरूर एहि गीतके लाइक करब और एहि गीतके जरूर अहाँ सब कमेंट करब और नया छी तऽ एहि चैनलके सब्सक्राइब कऽ देबै और लाल बटन दबाइए देबै। और चलू छोट भाईके सपोर्ट करियौ लाल बटन दबा कऽ और अहाँ सब थोड़ा शेयर भी कऽ देबै और एनाहिते सपोर्ट करैत रहू, हम अहाँके सपोर्ट करिते आबि रहल छी। और एहिके गीत बहुत बढ़िआँ गीत अछि और रोमांटिक टाइपके बेवफाई गीत यानी कि रंगदारी सॉन्ग लऽ कऽ आबि गेल छी और लव के चक्कर के मतलब रंगदारी सॉन्ग लऽ कऽ आबि गेल छी। एहि गीतके अहाँ सब जरूर रिकॉर्ड करू, एहि गीतके जरूर अहाँ सब प्यार दुलार दियौ। बहुत बढ़िआँ गीत लऽ कऽ आबि गेल छी। एहि गीतके जे कहानी अछि एहि प्रकारके कहानी छै। अहाँ कोनो लड़कीसँ मानि लिअ प्यार करै छियै और ओ लड़की अहाँके साथ धोखा दऽ रहल है और ओ लड़की कतहु अहाँके बोला कऽ कहै छै कि हम तोरा साथे हम नहि रहबो और हम कतहु और ककरो सङ्गे शादी हमर भऽ रहल है, तऽ ओहिके चक्करपर हम मैटर बैठेने छी। तऽ अहाँ ओहि लड़कीके कहि रहल छी कि हमर नहि हेबही तऽ हम ककरो नहि हुअ देबो और अगर तू बराती मँगेबही तऽ हम ओहि दिन धमाका मचा देबो, धूम मचा देबो, यानी कि तोरा शादी नहि हुअ देबो, शादीके बिगाड़ि देबो। जे तू हमरा लेटर देने छी ओ लेटर हम सबके देखेबो। बहुत भऽ रहल छै आइ काल्हि, तऽ ओहिपर मैटर हम देने छियै। एहि प्रकारके मैटर छै। औ तहु गे बराती हम देबै पार्टी, यार सब लऽ कऽ करबौ रंगबाजी। औ तहु गे बराती हम देबै पार्टी, यार सब लऽ कऽ करबौ रंगबाजी। लभवला तोहर जैबा मेहटर तऽ सुनै जैतौ भतरा ललेटहर। लभवला तोहर जैबा मेहटर तऽ जैतौ सुनै भतरा ललेटर। यौ तहु गे बराती हम देबै पार्टी, यार सब लऽ कऽ करबौ रंगबाजी। लभवला तोहर जैबा मेहटर तऽ सुनै जैतौ भतरा ललेटर। बहुत बढ़िआँ गीत अछि और हमरा उम्मीद है कि एहि गीतके अहाँ सब लाइक केने हेबै और कमेंट तऽ कहिए देबै। और कमेंट करै छी तऽ हमर दिल बहुत खुश भऽ रहल है और अहाँ सब इएह कमेंटके इंतजार अछि कि देखै छी कि हम कमेंट दऽ रहल छी तऽ अहाँ सबके नाम हम प्रस्तुत कऽ रहल छी। और इहो वीडियोके अहाँ सब कमेंट करू, बढ़िआँ बढ़िआँ कमेंट करू। अगला नेक्स्ट वीडियोमे नाम हम देब अहाँ सबके और सपोर्ट करब और अहूँ सपोर्ट करू। फुल वीडियो देखै छी, दिलसँ धन्यवाद ऑल फ्रेंडके और एनाहिते छोट भाईके अहाँ सब सपोर्ट करियौ। और गीत गीत ककरो चाही तऽ जरूर सम्पर्क करू एहि गीतके। और चलू इएह कहब कि सपोर्ट करू और ज़्यादासँ ज़्यादा एहि चैनलके शेयर करू। दिलसँ धन्यवाद।